के मुखिया के ई चल गांव के समाज मुखिया में के। ककरो बहु बेटी के पुतहु के साथ चक्कर। चल भर गाँव तोरा करखा चून लगा ये के देखो। घुमाबो, चल। पंचायत में बाइन के चरसा टानबा चरसा सब मुखिया गिरी तो हम घुसार बस। तोहो भेटै छै लोकके आ बेटियो सासुर बसै छै तऽ बेटी तऽ भगवान नहि देलकै, पुतोह एकटा देलकै सेहो कतऽ चलि देलियै आब? आँय आ ये कनिया बहुरिया बौआइ छी, लोक की कहत? तऽ कथी करी हम आँय? हे भगवान। कोठी में हमरा मुन के राखब कि ट्रंक में? से कहाँ कहै छी अहाँके कोठी में मोन के राखब। कनिया बहुरिया बौआइ छी, किछो करियौ नहि करियौ लोक कहना लगा देत, की करब, बदनाम भऽ जायब। अगर हम जिंदगी भर एही करबे गाँव में रहके करब यऽ। नहीं नहीं नहीं, अगर हम करबे करब तऽ हमरा कोई किछु बिगाड़ि लेत? बिगाड़ै छी नहि ककरो, अहाँ जे करबै तऽ अहीं भोगबै, बिगाड़तै ककरो कोइ नहि, लेकिन हसारत तऽ होइ छै ने। तऽ जब अहाँ बुझै छियै हम करबै तऽ हम भोगबै, तऽ अहाँ ससुर के केना हसारत होत, घर वाला के हसारत होत, बाप के, भाई के, सबके होइ छै। सबके एकटा ठीका औरत हम के रखने 3 गो छियै। परिवार देखऽ पड़ै छै। नहीं नहीं, तऽ सबके ठीका हम रखने छियै? नहि ने रखने छियै। आ ये तऽ कम से कम भाइयो बाप के बारे में सोचियौ ने, ससुर के आ भाई घर वाला बाप के के बारे बारे में में नहीं सोच सोचबै। लेलियै, भाई बाप के बारे में ई सोच लेलियै जे जब हमरा अहाँके बेटा पसंद नहीं रहै तैयो गारा में के बान्हि देलकै जे नहि हमर पगड़ी तू रख। हे तऽ बेटा भगवान। बेटी अथी बेटी ने कोनो अथी नहि छियै ने, ओकरो जिंदगी छै, ओकरो हमर जियैके हक बेटा छै। सोझ छै, तनिका रंग कम छै, कोनो बात नहि छै। ओ तऽ भगवाने गोरकारी रहथिन तऽ कोनो बाते नहि छै। हम केना नांगर घर वाला पर रहि गेली से कहियौ? हमहूँ आब दोसर कऽ अहाँके सकैत रहियै ने। देखियौ, अहाँके मजबूरी छलै, अहाँके प्रॉब्लम छलै, नांगर पर रहू कि आन्हर पर रहू कि घेघा बता पर रहू कि जेना मोन हेतै तेना रहू। जे दुख बाप रे सुख बाप। के रहै छै ने कनिया, ओकरे कुलीन कहै छै लोग। कथी भेलै गे? अरे बौआ, सब दिन एहि फेरा के निकल जाइ छौ। अच्छा अभियो जाय ह कहाँ कतऽ ये? तोहे कही सिनेमा देखै ले। बाबू नांगर रहौ, हम कोन बाबू पर सिने रहलियै। हट नहीं गए। रे मारा मारी करबै सरदुआ। ये नेंगरा के बेटा नैन गो से हमरा कहे कि हो भैया खूब आइ काल्हि देखै छियै, पुछलियै हन तऽ बतेलक हन। हम कहै छी तऽ हमरे उल्टबै छै, देखी ये हमरा में कथी कमी है? बाप रे हैं? बाप, हमरा में ने कुछो है जे बुढ़वा सुढ़वा से लगल छै। अहाँ देखै ले जाइ छी जे बुढ़वा से लगल छै कि जनका से लगल देखी छै? ये पूरा गांव में हल्ला भेलै, पूरा गांव में हल्ला बाप रे भेलै बाप। कि कलुआ के बहु जे है। हाँ, सही बात कहलियै। पूरा गांव के लोग कहत काल्हि कि दिन तोहर बहू कुआं में कूद गेलो, तऽ चल जाम कुआं में हमरा छानी ले। तो लोग झूठ कहे ये तऽ की करे जाइ छी? लोग के तो उतनी काजे रहे छै जे अपना घरी में भर थरिया खैलक अपना घर जाय में। दही, जाय आ दही। दोसरा जाय के दही। काल घर- काल किछु घर ऊँच जेतै। नीच जे होता। ऊंच नीच की आप ऐसे ज्यादा ऊंच नीच की होते ये चलल जाए। आइ कथी कऽ लेलियै? कथी कऽ लेलियै हन गाँव में आँय? चोरी कऽ लेलियै ककरो घर में कि ऐ- ककरो घर में से मांगि कऽ खा लेलियै हन? कह तऽ बोरा काका से तू एना ओना नहीं कर छी। बोरा अखन कौन के? काका से। अखन लोग आ कहबे बोरा काका से अगर हम बतियाइए लेली तऽ कोन बड़का जुलुम कऽ देलियै? कथी ई किया बतियाइ? गाँव के लोक छै, लोक सने बतियाइ छै, लोक सने हँसै छै तऽ कहतै हमरा से फँसि गेलियै। सुनू किया ने बतियेबी तू किया से बता। रे बाप से बुझबही ना, यदि अहाँ नीके छी तऽ अपना घर दुआर में रहू, कोन जरूरी बहरा जाय के? हम अहाँके साउस छी, हम केकरो अंगना घर जाइ छियै? औरत के घरे दुआर में एते बता, काज बता। रहै छै कि ओकर दिन कटि जाइ छै। हम कतौ नहि जाइ छी, हमरा ओहिना मोन केना दिन होइत रही, अंदर से तबियत आ ये लागि हाँ, अहाँ तऽ कहलियै हियाँ रभी तबियत कहलियै ठीक मन हो। नहि लगै छै बुझलियै? तऽ मोबाइल कीन देलक, कहलियै ओहू से नहि भेलै तऽ ओहो टीवी मोबाइल लगा मे देलक। रिचार्ज सधि गेलै हन तऽ कथी तऽ करबै? ठीक छै, करा देत, लेकिन घर से बाहर नहि जाउ, जाउ घर में। बहन हम आबै देख छी जा। तुरंत। देखियौ ये नेंगरा के बेटा कहाँ दिन देखल के बातचीत कर अब ते की हमरा करै छौ लोग की? इज्जत करैया गाँव में, तैयो घुमा फिरा के किछो किछो कहऽ चाहैत रहै। घुमा फिरा के नहीं, तू ही एना एना कर छै भागि जाओ, नहीं तो हम तो सोच कऽ देतियै बुझली। अरे तऽ झोटा झोटी करू पुतोह से। झोटा झोटी की जे करे के हो से कर, लेकिन एना नहीं होबाक चाही बुझली ने। कहीं भाग ताग जतो रे बौआ, हमरा करेजा डोलै छुरी। रुक, आइ पिट्ठे पर हमरा चाहे दे, आइ मौगी कतऽ कतऽ जाए है से जो आइ लेकिन नजर रास्ता में मारा मारी नहीं कर। मारा के की होतो से बचल तो छु न बाप के हाँ सेहो से कहि दियौ। देखेबो ना हम। जो फूल बरसाओ मेरा महबूब आया है। तऽ हमर बुढ़िया हमर घर वाला लगै छै जेना पागल भऽ गेलै। ए लाख कोशिश कऽ ले तू सब, लेकिन हम नहि रुकै वाला छी। बुढ़बासँ जे हम प्यार करै छी, एक तऽ बुढ़बाके दिन कम आ दोसर इनकम। आँय एहन प्यार तऽ किस्मत वालाके मिलै छै। आ हम जाइ छी एकरा सबसँ डराइ, पता नहि कतऽ रहि गेलै। आया है बुझलिए बाप रे कतऽ बाप। अहाँ रहि जाइ छी? हाय रे होठ लाली, हाय रे गजरा जान मोड़ कहियो और सब बाप रे बाप। हमरा तऽ एना बुझाइया कि जब 16 साल के छोरा से प्रेम करै छी यौ। बाप रे बाप, कते सुंदर लागै छै। अहाँ से कमे लागै छी। बाप रे, अहाँके जे देखै छी जे हमरा सीधे अमिताभ बच्चन याद आबैया जे की अहाँ लगै छी अमिताभ बच्चन के to copy. I love you. I love. तुझे ना देखो तो चैन मुझे आता नहीं है एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। हे कही बाप रे बाप। देखियौ मन तऽ हमर अहाँ संगे 5 मिनट मिलै छी तऽ एना बुझाइए हमरा कि जे पूरा दुनियाके जन्नत मिल गेल हमरा। हाय, हाय, हाय। लेकिन एगो हमर सरदुआ सिंह छै बजर परुआ, हे? जखनी अंगना अबै छै तखनी लाठी रे फराठी रे कि भाला रे गरहस रे सब उठबऽ लगै छै। पता यऽ अखन तऽ हमर सास हमर से हमरा अबैए नहि दै छलै, जबरदस्ती भागि कऽ एलियै। कहलकै देखबौ तोरा कहाँ दिन जाइ छी मिलै लए कि जाने गेली कोन बह कोइ पोता कहि पोती देलकै सब की? कहि दै छै हमरा से के से नहि जाइन। हँ हमरा से के पता चलि गेलै जे हम अहाँ लग मिलै लए आबै छी। ओना तऽ हमरा डर होइत रहैए जे कहीं पकड़ा जेबै सीनपर तऽ तेहन छै मर्दाबा जे काटि कऽ गाड़ि देतै हमरा, लेकिन हाथ नहि एबै एते आसानसँ। ओ जखन झाड़ा फिर जाए ने लोटा लग जाए झाड़ा फिरला आ तब भाई सुनू ने। हाँ। अरे कब तक चोरी छुपी मिलैत रहबै दुनू आदमी? हम तऽ चाहै छियै कि जे अहाँके बुढ़िया वैसे भी मरिए गेल यऽ की। हाँ। अहाँके बुढ़वा पेंशन मिलबे करै। मिले है। आँय? तऽ आ जाल जमीन सब तऽ अहीँके नामसँ सब यऽ अखन ने? हमरे नाम से। तऽ जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी हमरा से बियाह कऽ लिअ की बुझलियै? अहूँके रोटी पका कऽ देब, साँझके हाथ पैर जाइत देब की। ई तऽ हमरा मोन के बात कहि देलियै, बाप रे बाप। ठीके छै। कहिया कहू तऽ? तू तऽ अहाँ यहाँ टार मटर जहिया करै कहबै हम छियै तैयारी छी। जे हमरा बुढ़ियाके बरखी छै फल्लाँ छै चिल्लाँ छै। भऽ तऽ गेलैया 10 दिन है, 1 सप्ताह है बाकी बरखी के, बुझलियै? कहली कि हाँ। हम जाइ छी बुझली। अहाँ जाउ, बरखी खत्म होते हाँ। हम अहाँके फोन करब, आयब, चट मंगनी। यानी कि बरखी बरखी तक हम इंतजार करब। ऐ। हम साँझोमे आबै छी भेटाइ लए। हाँ, ठीक। खाना बीत गेल छै गे माँ, गे माँ। देखियौ तऽ ई बुढ़वा जे छै। ऐ सुनू बौआ। कथी भेल काकी? अहीँके खोजै छलहुँ हम, बुझलियै? कैला खोजै छियै हमरा? अहाँके हम एहि दुआरे खोजै छी जे अहाँके तऽ नवकी माँ अबै वला यऽ। हे, मम्मी आगे जी। ज्यादा उल्टा पुल्टा मत बोलू। देखियौ केहन बात बजै छियै यौ। के बोलक हे? हैं? हमर माय के के हैं? बाजतै से पहिले कहू। ओ माथा खराब करै छी, खाली उल्टा पुल्टा बोलै छियै। अरे सुनू ने, ओ शनिचरी नहि यऽ कलुआ के घरवाली, ओकरे से अहाँके पप्पा के चक्कर चलै हे, छनि, से नहि गेलियै बुझलियै? अहाँ की? आब कहाँ ओ पुतहु लगतै आ ओकरा जोरे चक्कर चलतै? अरे पुतोह लागत आ तब नहि बुझलियै हन, जखन घर में जाके बैसा देत ने तब बुझबै, ज्यादा बुझलियै? उल्टा पुल्टा नहि बोलू, जाके हम दूटा कलुआ माँ भैया भऽ के कहि जायत देब। तब, बुझलियै? हम तऽ कहलियै जे अहाँ सब तऽ सपराइ दैतियै हमरा सबके। अहाँ सबके माने तऽ? चुगली लारे में माने कि अहाँके दिन जाय है ना? यौ एहन बात नहि छै, चुगली लारे में हमर दिन जाइ छै, हम हाँ तऽ सही अहाँके बात तऽ कहि रहल अहाँके तऽ छी। इहे चाहले है, खा आब लेब देखियौ। आ एहि घर ओहि घर माने चर्चा करैत रहू। अच्छा हमर बाप माने बुढ़ारी में माने बियाह करते ना? बुढ़ारिया में घिढारी करै छथि, बुझलियै? कलुआ के घरवाली अहाँके मम्मी होत। है, ओकर घर वाला ना है कि हमरा बाप से प्यार करते? घर वाला छै ताहि से कि ओकर घर वाला है कारी झोरी। फेर हमरा देखै बाप पर मे। इल्जाम नहीं लगाओ, कह दै इल्जाम छी। केना लगा रहल छी? तकर मतलब तऽ कहब जे बेटो छी हतरा बापो छी हतरा, ओकरे पदास छियै ने। फेर कहब तऽ लागि जायत। हाँ कथी कहब तऽ कथी? गाम घर में नीक चीज नहि कहिया छिपल देखलियै छै। हमर बुढ़वा जे प्यार करे है तऽ भरि गाम होइ छै। माने अच्छा आँय? आजकल हमर बाप फिट फाट में रहे तऽ हमर बाप छिना रहे ने? अहाँ देखियौ पीछा जाकऽ नवसाही हे, वाला केकरो- गाछी में केकरो कथी कमाइ करैत खाय रहै है? बुढ़वा? ओ अपना कमाइ नहि खाय है। कमाइ खाय छै, एकर मतलब की जे गलत करतै गाम में तऽ नहि लोक नहि। नहि कहतै? ओहिसँ संस्कारहीन होइ छै। पूरा गाम बीमारी पर सब बुढ़वा जेतै छौड़ी साथे प्यार करै लए। हाँ तऽ दोसर बुढ़वा के कहियो हमरा बाप के बुझलियै? फेर कहि दै छी बुढ़वा मत अहीं के बोल। बाप करै छै हमर बाप तखन ने करै। कहै छी। फेर से ओ कहू काटि ने दे पहिले। बढ़िआँ से हम। आ नहि करत तऽ एते दिन कहै छलहुँ। नहि कुछो कहै आँय? छी। अहूँ एगो कनिया आनब आ एगो कनिया बाबुओ लऽ जेता। हाँ तऽ हम तऽ बियाह तऽ करबे करब, हमर बाप तऽ खोजबे करे हमरा लाला। हाँ तऽ अहाँके कनिया हुनका पुतोह हेतै आ हुनकर कनिया अहाँके माय हैत। फेर कहि दै छी ज्यादा बोलू नवकी ना। माँ आओत। लबकी माँ लबकी माँ करै बुझलियै? छी। ज्यादा का जाजू मिठाइ ना खिया तऽ जाजू देत, पहिले हम बुझलियै? देखै छी। कर दिया बच्चा सब रास्ता में। ओ ओ गोरा काका इधर इधर। अरे बच्चा सब परेशान कर देलक रास्ता में। तोरे खोजे छलै, बुझला कि नहि? की की करै छै? मन तऽ लगत होता आइ काल्हि खूब। मन तऽ लगे बाबू। एहो एक बात बताब, हाँ तोरा बाल बच्चा है, पत्नी नहीं है, हम के लगबा भतीजा आँय? गाँव के भतीजा। हाँ हमर घर वाली तोरा के लगता? दूर के लगतै पुतोह। पुतोह भेलै ने? हाँ दूर के। तऽ कन कनको लहाज नहि हो कि हमरा घर वाली से मिले जुले छ? शरम नहि होय? लाज नहि हो तोरा? हमरा हमरा लाज में हैं? हमरा लाज होइए? पूरे गांव में पता पूरे है गाँव में। हमरो पता है बिना बुझलक देखले नहीं? जे कर बाप नहीं डाल कर ई सब बात ठीक बिना नहीं देखने होयो बिना देखने बुड़बक आदमी के ई सब बात ओ बिना देखने जे है ना जब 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 माचिस नहीं बढ़े तब तो धुआं नहीं तो तू देखला अपना से निकले। हम जहिया देखो तो एना हम बात करबा बात करबा। यह लाठी छीन के फिर पीछे घुसा दो बुझलक कि नहीं देख ई सब बात नहीं कर मेरे के लिए खराब बात भऽ जेतौ खराब बात संजोग मनाबह कि हमर बहू हमरा कंट्रोल में नहीं है नहीं तो ऊ अगर हमरा पक्ष में भऽ जाए ना तो तोरा तो बीच चौराहा पर बांध के पीट तो देबो। यो बजते छी महा खत्म आदमी छी तोरा बिना देखने सुने तू हमरा किया बदनाम करही बिना देखने लोक जे सुने। सुनता के में कहते जकर सही में अब चल हम माला बिना देखले चुकले तो हमरा पागल कुत्ता करने के हम कहबा ई बात अब हम अपना बहू के बारे में कोई अगर कहने तो झूठ कहने तू अच्छा कोई झूठ हमरा किया सब कहते? कोनो एहन संबंध नहीं है झूठो बफूस के जे नाम हमरा उड़बै छै उड़बै गाँव में छै। तोरा ओनाहिते तो इज्जत प्रतिष्ठा है अगर चाहे छ इज्जत प्रतिष्ठा बरकरार रहे तो सुधर जा हाँ रे बरकरार रहते आ तू एना चुपचाप जे हट बेसी लब लब नहीं कर हमला हम लब लब हाँ करै छियै, हम लब लब हाँ, करै छियै। अच्छा नहीं, ठीके है ठीके है पता तो पहिले चलत पता हँ, चल तकर बाद हाँ, तऽ देख लेब जो क्लियर कट पता अभी तो कनी सुनै छियै हम बुझल ना जहिया धरा गेला फ्रंट पर तहिया पता जहिया धरेबै तहिया नहि अखन हमरा लग कोई ऑब्जेक्शन नहीं है नहि एहिके हमरा कोई मतलब तू करे छ तऽ तब ना इएह कहै छ बात- जहिया धरेबै तहिया अरे ओहन कोनो एहन बात नहीं है तू मनो शक लब तो हम कह कथी दै छियौ ओहन तोरा। बात नहीं है तो कथी हो नहि कोनो एहन बात नहीं है झूठ फूस के बदनाम के तू कनिया के तू अच्छा कह तऽ अपन इज्जत कोई अपन उठा ले है आ तू अपन इज्जत उठा रहल छी बता छै रहत तू छलबाबे छ बुझलक कि नहीं बात कही के ठीके है काम कर छ। अखन तऽ हम बर्दाश्त करै छियै लेकिन जहिया पता चलता ना जो। तहिया बाँस करबह जेना छुटै छै आब आबै छै तऽ कहबै ठीक करा देबै पानिये अनै लए जाइ छियै खाना पीना नहि बनेलियै हन नहि दीदी खाना पीना बनल छै पानि भरि कऽ रखऽ पड़ै छै ने अच्छा गर्मीके महीना एलै कल तक तल सुखि जाइ छै हँ तब हम कनिया मनिया भऽ कऽ कतऽ जायब तुरन्ते हूँ ककरा कल पर जायब पानि आनै लए सही बात हरदम तऽ हमर साउस रहै नहि छथिन अङ्गनामे एहि दुआरे अपन पानि आनि कऽ राखि लै छी सही भऽ गेलै आओर सब खाना बढ़िआँ पीना ने? हँ, खाना हँ खाना पीना भऽ गेलै हँ हम एगो बात कहै लए एलहुँ हन अहाँके अहाँके तऽ सब दिन हम किछु ने किछु देखै छी तऽ कहि दै छी से पहिले कहू ने बोलू ने आँय हम ई कहै छी कते सुन्दर कालू बुआ छथिन से पहिले कहू आ तब एहि बुढ़वामे की राखल छै से कहू तऽ पहिले ई फुचकाके जे बाप छै ई बोरा आँय मुखियो छै ई ओ आँय तऽ एते प्रेमसँ अहाँ एली हन हमरा ई समाद कहै लए। समाद कहै लए एहि दुआरे एलहुँ हन जे अहाँ भ्रष्ट किया होइ छी से हम कहै छी अहाँ हमरा आँय? देखली हन के अहाँ हमरा देखली भरि हन गाम भेल यऽ भरि गाम भरि भेल यऽ गाम- तैं अहाँके एलहुँ कहै लए एलहुँ हन ठीक छै अहाँ हमरा एली कहै लए। हँ। हमहूँ कहै छियै भरि गाममे आगि लागि गेलै जाउ सौंसे दुनिया लोकके अहाँ कहने आयो जे गाँवमे आगि लागि गेलै आगि लागि गेलै तऽ पानि ढारि देतै हँ तऽ जाउ ने कहबै पानि ढारि अहाँ जे देतै आगि लगौलियै ओ कोन पानि ढारतै ओ पानि तऽ अहाँ अपने ने ढारबै दोसर तऽ नहि ढारतै तऽ अहाँके हम से बोलबै कहू लए पहिले। गेलहुँ हन हमरा अहाँके हम बोलबै बोलबै लए लए गेलहुँ हन, गेलहुँ हमरा हन। घरमे आगि लागल छै, चलू सुनू, अहाँ ढारै आइ लए। हम एलहुँ हन कहै लए अहाँ हमरा कहै वाली पूरा के? गाम के लोक आएत अहाँ कहै लए। हमरा कहै वाली गाँव के? समाजमे अहाँ अन्याय करबै तऽ लोक अहाँके कहत अच्छा। बुझलियै तऽ कन्हा के बेटी मुँह उड़ारि नहि गेलै अहाँ नहि, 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 बुझलियै कन्हा के बेटी जे हँ। उड़ारि गेलै अच्छा। तखन ई समाज कतऽ रहै कन्हा के कतऽ बेटी रहै उड़ारि गेलै तऽ उ चलि गेलै गामसँ अच्छा, अहाँ चलि गाम गेलै के छियै गामसँ। तऽ उएह तऽ देखा देखी तऽ सब करै छै तऽ नहि, अहूँ नहि, इएह नहि। मने देख कऽ सिखलियै हन अहाँके कहै के कन्हा मतलब बेटी केलकै जे तऽ अहूँ उड़ारि करू। जाओ लेकिन गाँव में प्रेम आँय? नहीं करो उड़ारि जाओ जा प्रेम अहाँके घर वाला नहीं है प्रेम के नहि। प्रेम करे लोक अहाँके ज्यादा रोकैया हमरा ज्ञान नहि दिअ। अहाँ नहीं करू हमरा प्रेम ज्ञान नहि दिअ, अहाँ अपन करै ज्ञान छियै अपना नेंगरा पास बेटी रखू। भागलै है ना? सभा बेटी भागि जेतै हाँ। बुझलियै सही तहन बात अहाँ नीक जब लागत कन्हा के बेटी आँय? भागलै तऽ ई अच्छा। समाज नहि जगलै आ जब ओहो। दोसर के बेटी पुतोह कुछ करतै तऽ ओकरा टाटी फाड़ फाड़ के देखै ला फलामा के बहू एना केलकै, टाटी फाड़ फलामा फाड़ के एहन बहू एना कर्म केलकै। किया करतै जे अरे लोक हमर टाटी मोन छै फाड़ कऽ करब। देखतै हमर लोक मोन नहि छै करऽ करब। देत घर वाला के लोक हमरा के रास्ता नहि रोकना चलऽ है। दै है एको रत्ती अहाँके लाज हैं? शरम तो घर होइया वाला कि नहि जानो होइया से अहाँके पहिले बेसी कहू लाज तऽ। होइया तऽ अपना आँय? घर में मुँह झाँप के रहू बैठल। सुनू लोक अहाँके घरे में बोलबै लए छै गेलहुँ लोक हन? बाहर अहाँके नहि जाइ छै बोलबै लए छिछिया गेलहुँ हन? बौआइ लए लेकिन अहाँ जे एहन काम करबै तऽ लोक कहत से कहू पहिले अच्छा। एहि दुआरे अहाँ ई काज छोड़ि दियौ एहि बुढ़वा मे कथी अहाँ राखल छै से हमर पहिले कहू तऽ एते सुन्दर घर वाला यऽ अहाँके अहाँ माय छी हमर साउस छी मैं हमरा जे हम कहबै से रहियै आ सुनबै। नहि रहियै लेकिन हम समाज के लोक छी अहाँके दर्द याद छी बुझलियै तहन हम कहब आ हम ई नहि कहलहुँ हन बहुत लोक कहत ठीके बात कहलियै अब बुझलियै? अहाँके डरे हम घर में रहबै आइ के जा बाद हम नहि हमरा निकलबै। डरे घरे में किया कियाकि रहबै अपन समाज के काम लोक काज हमरा करू मारतै, अपना घर पीटतै, वाला भगा से देतै। घर वाला से मिल व्यवहार करहु एहि बुढ़वा ढोरा में हमर कथी राखल पर्सनल छै जिंदगी छियै आँय? पर्सनल लाइफ पर्सनल छियै लाइफ है छै ना एहन हमरा जेना पर्सनल मन हेतै लाइफ तेना अहीं के जीबै, अछि जेना कि मन आओर हेतै तेना ककरो छै रहबै। से कहू पहिले है ना? आँय अहाँ आओर गाँव ककरो कहै छै हमरा तऽ अभी अहाँ अपना घर में जा। दुकान हैया देखियौ हैया एलै की खालू भेलै? बौआ आँय? गेलै इएह कहै लए? कहलियै अहाँ हन कहै छियै हमरा जे अंगना आबै नेंगरा में की राखल कहै छै नेंगरा कहै छियै एहि बुढ़वा में की राखल छै अहाँ में की नहि अछि ताहि खातिर ई झगड़ा करै छै हमरा सँ बुझलियै के त कहे हो ओ जे ई समझा त दे रहल छै, हमहूँ मारियो कहे नहि। वाला छलहुँ मन तऽ करब मारियो डंगा नहि। पीट के सोच कर बुझली कि नहीं मारि मिलल रहे बोरा बुझलियै बुझली बुझलियै हम कहलियो तऽ इनकारे केलहुँ हम तऽ देखलियो हन नहि गेल छलियो पीठे पर बुझली आ कखन तू गेल है रस्तो में नहि भेटला बुझली ने हम करबे नहि करै छी यौ ई बुढ़वा के मोनक चसक छै बुढ़वा के कहियो एकरा ए। किया कहबै ओकरो उ तऽ हाँ। इनकार केलक हन बुझलियै अहिना उसरा ई धुआ नहि देखियौ इनकार अहाँके घर के बिया रहे उसरा धुआ इनकार केलक कथी बा अच्छा मुखिया, भौजी बताओ सब आँय? पूरे गाँव में हल्ला है कि नहीं सबसे वएह कहै लए एलियै हम जे कन्या नहि करू बुझलियै हम कथी तऽ झगड़ा करै शर्म नहीं होयो गे शर्म नहीं होयो आँय? घर वाला रहते हुए कथी के शरम आँय हम जे नेंगरा के देखियौ बेटी केहन बात अगर भऽ गेलै तऽ सुनू हम जाइ छी बुझलियै अहाँ मार जाओ, पीट नहि अहाँ करू। जाओ पहिले। एकरा समझाउ आर बुढ़बो के सब कहतै नहीं नहीं ई लात के भूत है बात से नहीं बुझते जाओ जाओ सलाइ खराबिया देबै बुझलियै बिल्लू पकड़ कहियौ कहे हमरा बाप के बदनाम काकी वहाँ घरे हम जाइ छलहुँ की बात बौआ कह ने कालू भैया कहाँ है होतै केम्हरो गेल की अहाँ अपना पुतहु के नहि समझाबै छियै अरे अंगूरी काकी ओते जोर से किया बजै छै लोक सब? अंगूरी काकी हमरा रास्ता में मिलल छल तऽ हमरा बाप के बदनाम कर छलै कि कलवा के घरवाली से फंसल है ई सब है हम विश्वासे नहि करै छियै तब अयलहुँ हँ अहाँके कहै लेल देखी बौआ हल्ला करबै तऽ ओहिसँ किछो नहि पूरा गाँव माने शोर हो गेलै देखियौ तऽ हमर बाप मुखिया है आ तब ओकरा पर अरे लाज बात सचे छै तोरो बापके मति भ्रष्ट भऽ गेल छौ हमरो पुतोहके भऽ गेल छै की करबही तऽ गाँववला जे देखतै सएह कहतौ ने आँय? हमरा तऽ ई दुनू मालूम नहि है जुलुम ना। करै छै रे जुलुम कर दुनूके मति खराब भऽ गेल छौ ओने तोरा बापके एम्हर हमरा उछुला छन पुतोह हमरा की कहते आब गाँव में तऽ हमरो बदनामे करते वएह ने तोरो बापके एहन कहते नहि हमर करऽके बाप चाही। छिनरवा है ई है मुखिया है ई मुखिया होके एना आ करे गाँव के लोग के तऽ जानबे करै छै हाँ? हमरो बाप कनि बार के ने नुक्स भेटल कि भर गाँव बिया बाल कऽ देलक अभी माय के काम नहीं भेलै आ ई छिनरपन फेर चालू कऽ देलकै हमरा समझ में नहीं आबै है सुन हे तू केकरो ई बात सब नहीं कही शिकायत करतौ कहतै कि बेटा जी हम से तऽ बात डायरेक्ट के। ओहे लेल तऽ डायरेक्ट अहाँके कहै लए आयलहुँ हँ कि अपन पुतहु हम के मानलियो ने बौआ रे हमर पुतोह एहन छी आँय हम ओहि औरत में से नहीं छी कि हमर पुतोह चोर छिना निकलि गेलै तऽ हम गाले गाले मारि देबो कहले कहला हम तोरे पूरा- बाप के दोषी किया दिए दुनू तरफ से होइ छै ना गलती अहाँके पुतहु के हमरा बापो के वएह। हमहूँ कहाँ कहै छी कि हमर बापो के हमरा तऽ डर होइत रहैया कहियो हमर बेटा जहर माउर नहीं खा लै रे ओकरा टेंशन कलुए भैया के हम जाइ छलियै कहै लेल दूर ओकरा अहाँ की मिल कहबै ओकर उ तऽ कोनो कोनो आब एक- किछो जे टोन मार दै छै ताहि दुआरे तऽ मौगी के आब चहेटने काकी फिरै छै एकर निदान की होतै अहाँ विचार करबै ना अब हमहूँ नि अहूँ जब सोचियै गाँव हमहूँ- वाला जाइने गेलौ तऽ गाँवे के 10 गो लोग के ठाढ़ कऽ के आ दुनू के दरे पर धरा दही आ हरी में ठोकबा दे। हमहूँ पुतोह से हाथ धो लेबै हमर बेटो हाँ, तऽ जा- अपना बाप से जा हाथ धो छियै हमहूँ लेतै। 10 लोग आ के। तोरो माय मरिए गेलौ सोचिए बापो मरि गेल तऽ की करबै तऽ एनामे हमहूँ बदनाम हमरो शादी नहि होतै अभी हमरा लड़की खोजतै हमरा ला तऽ ओ अपने बियाह लेल खोजे तऽ जाइ छियै हम 10 गो लोग के कहि लेल अहूँ हाँ, वएह काकी कर। आ भैयो के कनि कहि देबै वएह कर हम पुतोह से ठीक हाथ है धो काकी लेबै। हम जाइ छी अभी बाप रे बाप एहन ना मुखिया जी की भेल जिनके खोजै छलियै की कोनो काम हँ काम छै तहन ने खोजै छै बिना काम से ककरो कोइ खोजै छै कहू ने हाजिर एगो चीज मतलब ई हरदम हाजिरे रहै छथिन अरे जे काम है तऽ हमर जनता काम सेवा केना हेतै हाजिरे ने रहबै जखन जे करतै तुरंत रहतै अच्छा सुनू तऽ एगो चीज की? आरो चीज तऽ बड़ नीक जनताके सेवा करै छथिन समाज सेविका भेलखिन आँय लेकिन ई जे कलुआके घरवाली छै से हिनका बेटी बराबर हेतन पुतोह बराबर हेतन ओकरा साथे कैला ई चक्कर चलबै छथिन से पहिले कहू तऽ मुखियाके इएह काम ई छियै बताउ अहाँ हँ अहाँ जे एते सैध धैज के चल छियै हाँ। अहूँ जे छै ककरो पठबही लए के हैं छोरा मर्दाबा के मुखिया छियै ए, छोड़ो। तऽ मुखिया बनि मुखिया कऽ रहू जुबान ए, खींच लेब जुमार सीधा, खींच लेब, से जबरदस्ती कहै खींच लेबै। छी। जे जुबान बिना खींच देखने लेब। जे से लब लब एना करे है। नहि कहै छै मुखिया बैगन पर बाड़ी में बजाबै लब छै लब से। करे है। बान्हि कऽ बान्हि कऽ सौंसे तोरा देह तोड़ि तोरा देत। बुते कुछ नहीं होय वाला है बुझलियै? सौंसे देह तू तोड़ि अपने देत। जाइ छ ठोर में लिपस्टिक लगा के हमरा कोई छोरा लाइन मारे घरवाला लगेने छियै हमरा अपना फसबै लए, है झूठो के अपना लए। अपन मेकअप अपन अपन सिंगार मेकअप। अपना शरीर ले तू देखला हन हमरा? हां कतऽ देखला हन तू? हां ओकरा साथ बाजै तऽ भुगत। साही वाला गाछी पर नमसाही वाला। तऽ तखने तू बेटा के देखबै। कोई ना मुंह बाजै है। है जहां जाइ छै तहां सब कहै छै रे फुचका तोरा बाबू तऽ एना करहो नवकी में आओ तोरो हमरो सबके नवकी मुखिया नौती ए अहाँ देखलियै पहिले जे अहाँ बेसी जोर से बजै हमरा गलगल देखलियै नहि कतऽ देखलियै हमरा आँय? देखलियै आ नहि बिना देखने सुनने ककरो बदनाम नहि करी। लोक कहि रहल छै आ ई कहै छै कि कौआ के कान नहि जाइ है तऽ कौआ अपन कान निहारू छिछोरा मुखिया कहाँ अपने छी छिछोरनी अपने छी छिहतरी आ दोसर के जे तऽ बदनाम करे लागल छी मुंह मारे लगे कि बुढ़ारी में मुँह जाइ छै, मुँहे मारला बात जाइ छै, बुढ़वा कथी जाइ के छै? मुंह में दांत में हमरा पेट में दाँत आंत नहि में है। मुंह में दांत में नहि है। पेट में आंत में ए, आ से बुढ़वा देखिए। जाइ छै पेट में ढील फूरल है अथी एकदम लब लब कराबे मतलब के देखो, बदनाम ए बदनाम बदनाम तऽ नहि करा, जहाँ जहाँ चुप जा। लगा के जूता के माला पहिरा के ए, गधा पर बैठा के ई मुखिया के अहाँ- पूरा गाम घुमेतै ए, पूरा गाम अहाँ पूरा नाचब गाम राखब, अहाँके नचनिया हम राखब। अहाँके बुझलियै? नचाबै पर हम शादी गदहा करबै, पर अहाँ चढ़ि नचनिया कऽ हम नचायब। राखब। धर निर्लज्जा के अहाँ। निकल, आब तोरा ई घर में रहू के न, बुझली ना? तेतार देलियो हन आ तेतारबू, बुझल ने? आब तू सीधा जेबही, बुझलही? जे यरवा हो बोरा बुढ़वा, फोन कऽ देलियै हँ, आबै हो, बुझलही? आ लऽ जेतौ, ओकरे साथे रही। आब तोरा लिए जे हो ई कलुआ घर वाला मरि गेलै, बुझलही ने? आब जा मैं आब जे दूसै छलो ने, कोइ नहि दुसतो। हाँ रे बौआ, ना बुढ़वा के- कोचन कऽ देने छी। बुढ़वा के कहलियै आँय? नाना कि उ आब हम- बोरा के हाँ? बेटा, उ बोरा के बेटा हमरा रास्ता में कहै छल। छोड़ा। अहाँके जे उ घरे तऽ हमरा जाइ कहियो छलियै। भेटबे नहि केलै, लेकिन हल्ला आब कोइ गुल्ला टेंशने नहि है। आब मौगी के रखी के नहि है। बोललियै हन प्यार से, काका आब आबै है बुढ़वा, तकर बाद बतबै छी। हाँ, जरा हाँ, ले। है, है। कालू मुखिया है यहाँ जो पंचायती उंचायती करे वाला, बोललियै इधर आब, इधर हियाँ आब ना, हियाँ करा दहुन। आब है ना काका, इधर आब ना। ओहि दिन रास्ता में भेटल पाइ के रह गर्मी छी ने, पाइ कहै जे छलियै त तऽ बाते नहि बिसरल रहल छै। ई रखै ला नहि है, ये शरीर पर रखे वाला, बुझल ने? बताबै छी आब के मौगी, बोल बोल बोल। हमरा लग कहै छलियै ओकरे से ई करै छै, उ करै छै, आ बाज। चल जो। हंसकला कतऽ? चल जो संगे। बोल ना कनी। लऽ जाओ। चोरा चोरा के मिले से कोन जरूरी? आब तऽ अहाँ पाइ वाला छी ने, जाओ घरे लऽ जाके आ दिन रात भेट ओ करैत काका, रहब। पूरा हमर बदनामी तोरा ना बुझा नहीं बदनामी भेल हन? हमरा गांव में नहीं चले दे है। आब हमर कनिया ला लऽ के चल जा, बुझबे हमरा कनिया हेबे नहीं है, एगो नया बियाह करब। गलती के लिए ओहिके लिए माफी मांग लेबै घर ओ पर। ककरो ई इज्जत गलती होइ प्रतिष्ठा के साथ खेल जा बदनामी वापिस होतै? ततार देबो, बुझला ना? मुखिया छ, इज्जत करै छियै। पूरा बात ए। सुनो ना, गाँव में गली कुली सब लोग कहे लगल हमरा, हम बेटो जे से बुझि गेलै ते लऽ के गई। है सुन। हाथ पकड़, निकाल हमरा आगे से। कुछ ओ लऽ हम के नहीं जानै छी, ना ना ना। तो मुखिया छ त तो अपना घरे हबे मुखिया, तोरा कथी बुझाइ छै जे छड़ी में खेलौना छी? हाँ। आँय? आइ तोरा चक्कर में हम से के नजर से गिर गेली, साउस के नजर से गिर गेली, समाज के नजर से गिर गेली। आइ अगर तो हमरा छोड़ देबे बहुकोता, त हमरा ई घर में कहियो इज्जत मिलत? हम किछु देखलही? नहि जानू, हम किछु इएह नहि जानू। यार आ भतार में अंतर। चल। सुनू। चल हम होय मान कथी सुनू? मान सम्मान सबके कोनो मांस बाल सोच कऽ दे एहि मारते घर में मारते आब चलो तऽ घर बाकी के गुजारा संगे छै। अथी कर चल, तखन मान सम्मान भूल गेली। जो ए, हट हट। कुछ लऽ आब कथी लो? कुछ लो, चल। जा दे।